हम सब गोटेके प्रणाम करै छी। सब केओ मैथिली गीत सुनै छी, कियाकि मैथिलीमे एकसँ बढ़िकऽ एक गीत छै आओर सुनैमे बहुत बढ़िआँ लगै छै। हमर सबके मुख्य भाषा छी मैथिली। किन्तु मैथिली गायक आइ काल्हिके जे मैथिली गायक छथि ओ मैथिली गीतमे अश्लील शब्दक प्रयोग कऽ कऽ मैथिली गीतक महत्व आओर पहचानके निश्चित रूपसँ कम केलाह हँ। आइ ओहीके ऊपरमे हम अपन विचार राखि रहल छी। अहाँसभ जरूर हमर ई बातके ध्यानपूर्वक सुनू। मैथिली गीत आओर मिथिलाञ्चलके हरेक जगह एकटा अलग पहचान छै आओर एखनो मैथिलीमे एकसँ बढ़िकऽ एक गीत छै आओर हमरा सबके बीच एकसँ एक रचनाकार गीतक छलाह हँ। आओर ई नहि कहब जे एखनो खरापे गायक सभटा छथि, बहुत नीको गायक छथि जे एखनो नीक गीत गाबि रहल छथि आओर मैथिली गीत आओर मिथिलाञ्चलके नाम ऊँच कऽ रहल छथि। लेकिन किछु गायक आइ काल्हिके जे छथि ओ मैथिली गीतमे बहुत खराब अश्लील शब्दके प्रयोग कऽ कऽ मैथिलीके गीतक पहचानके महत्वके निश्चित रूपसँ कम केलथि हँ आओर मैथिली गीतके बदनाम करैमे हुनकर कोनो कसर नहि छुटलनि हँ। ई नहि हम कहब कि जे केवल जे छै से गायकेके गलती छै आओर गायके जे छै से पूरा दोषी छथि। जतबी गायकके गलती छै ओतबी हमरो सबके दोष अछि, किएकि अगर ओ गीत निकालै छथि आओर हम हुनका सुनबे नहि करबनि गीतके, हुनकर गीतके बजेबे नहि करबनि तऽ निश्चित रूपसँ ओ दोसर बेर जे छै से एहि टाइपके जे छै से गीत नहि निकालतथि आओर जे छै से हमहूँसभ एहि तरहक गीत जे खराब गीत छै ओ जे छै से नहि सुनि पायब। लेकिन हमसभ जरूर ओहि गीतके सपोर्ट करै छियै, ओ गीतके हम बजबै छियै, जाहिसँ हुनकर जे छै से वीडियो वायरल होइ छनि, ओ जे छै से पॉपुलर होइ छथि। आओर एकर कारण इएह होइ छै, परिणाम इएह होइ छै जे एकटा फेर जे छै से बहुत खराब गीत हमरा समाजक बीच, हमरा गाँवके बीच, हमरा सभक बीच आबि जाइए आओर फेर हमसभ ओहि गीतके जे छै से सुनै छी। तऽ निश्चित रूपसँ ई नहि कहब जे केवल गायकेके गलती छै, एतऽ गलती गबैयोवलाके छै आओर गलती सुनैयोवलाके छै। आओर लेकिन एकटा आओर बात कहब जे ज्यादा गलती जे छै से गबैवलाके छै। अगर गबैवला खराब गीत गबबे नहि करतै तऽ निश्चित रूपसँ छै जे केओ नहि सुनतै। कोनो गायकके विशेष रूपसँ तऽ नाम नहि लेब, लेकिन एतेक जरूर कहब जे ई जे अहाँसभ गीत निकालै छी एतेक खराब खराब गीत, ई अहाँके परिवार, गाम, समाज सेहो सुनैत हेतनि। कमसँ कम हुनका जे छै से बदनाम नहि करियौन। ई गीत सुनलासँ मैथिलीके अनेको गीतक धरोहर सबके जरूर आत्माके ठेस पहुँचैत हेतनि, जे हमेशा समाजके एकटा गीतके माध्यमसँ नीक सन्देश देलथि हँ। कमसँ कम हुनका लेल एहि तरहक गीत सब नहि गबियौन जाहिसँ हुनकर आत्माके ठेस पहुँचै। ओ जे मैथिली गीत आओर मिथिलाञ्चलके नाम मान सम्मान बढ़ेलथि आओर जे समाजके सन्देश देलथि ओकरा घटबैके अहाँ सभक कोनो अधिकार नहि यऽ। चाहे अश्लील मैथिली गीत हुए या भोजपुरी गीत, हमसभ अपन गाँवमे समाजमे बजा बजा कऽ बहुत एहि गीत सभक बढ़ावा देलियै हँ। एकर परिणाम ई भेल जे हमरा समाजपर विशेष रूपसँ एकर दुष्प्रभाव पड़ल हँ। हम ई मैथिली अश्लील गीत आओर भोजपुरी अश्लील गीतके बहिष्कार करै छी। हम सभ गोटेसँ इएह आग्रह करब जे अहूँसभ मैथिली अश्लील गीत आओर भोजपुरी अश्लील गीतके बहिष्कार करू। आओर खास कऽ कऽ युवा वर्गसँ विशेष विनम्र निवेदन अछि जे अहाँसभ ई भोजपुरी अश्लील गीत आओर मैथिली अश्लील गीतके बहिष्कार करू। आओर सरकारसँ हम इएह निवेदन करबनि जे ई अश्लील गीत सबपर बहुत जल्द जल्दसँ जल्द प्रतिबन्ध लगाबथि। धन्यवाद।